जय मिथिला जय जानकी आ सब गोटे के नमस्कार। भोरे भोरे आ शायद गौर से अहाँ सब ई थारी देख लियौ। ई थारी किछु दिन पहिले वायरल भेल छलै आ पूरे इंडिया में और इंडिया से बाहरो कतेक गेल हेतै, चूँकि सोशल मीडिया कोनो बान्हल क्षेत्र नहि होइ छै तऽ ई सौंसे गेल हेतै। ई सौंसे के थारी वायरल छै और वायरल थारी पर हमहूँ खोजे पहुँच गेलहुँ एहि वायरल थारी के घर। आर ओ वायरल थारी के घर पहुँच कऽ हमहूँ ओ वायरल व्यंजन के स्वाद लेबऽ एलहुँ। आ जे एगो मिथिला के खाना व्यंजन छै ओहि संग एलहुँ हेँ खेसारी साग भात आलू के चोखा। लेकिन एहि तीन व्यंजन के छोड़ि कऽ एहिमे आरो कतेक चीज छै, जेना प्याज छै आ कोबी के तरुआ छै, आलू तरुआ छै, बैगन तरुआ छै और मिरचाइ छै। आ वायरल व्यंजन जे घरसँ वायरल भेलै हम हुनको देखायब, लेकिन हुनका बादमे देखायब, नामो बादमे बतायब, सस्पेंस छै। आ अगर आसपासके हैब तऽ जरूर बुझि गेल हेबै जे वायरल व्यंजन थाली किनका घरसँ किनकर गृहिणी एहिके बनेलथि आ वायरल केलथि। चलू हम स्वाद लै छी आ स्वादके बाद पुनः फेर कहै छी, चूँकि ठंडा रहल छै तऽ ठंडा कऽ खायमे मजा नहि छै, पहिले हम खायब आओर एकर स्वाद कहब। आ लहसुन वगैरह सब देल छै। रियली बहुत बहुत बहुत, अगर बहुत बहुत के कंटिन्यूअस कऽ दियौ तऽ हम कहबै 100 टाइम्स बहुत सुन्दर, बहुत नीक, स्वदगर। धरखने वएह पीछा सब वायरल घर के लोक बजलथि भाई, लेकिन भाई के छथिन हम अखन नहि कहब, ओ तऽ लास्ट मे कहब। लेकिन व्यंजन ई जे गृहिणी बनेलखिन हेँ हम हुनको से भेंट करायब, कनिक दृश्य अहूँ सबके देखायब जे देखियौ हुनकर हाथ के बनल थाली वायरल भऽ गेल। एते कोनो रेस्टोरेंट आ होटल के थाली नहि होइ छै, चाहे ओ सट्टा वाला किया नहि आबि जाय। इंस्टाग्राम पर लगभग 125 मिलियन गेलै। आ सुनियौ, इंस्टाग्राम पर 125 मिलियन। मिथिला सब बेचारा हमरा से गलतियो मांगला जे भैया हमरा पर स्ट्राइक नहि देब। कहली नहि यौ, अहाँ किया के स्ट्राइक देब? चूँकि मिथिला के लोक छै ना, मिथिला के व्यंजन छै तऽ केना सही में स्ट्राइक दैतथिन। लेकिन कंटेंट चोरी केनाइ, कॉपीराइट केनाइ कतौ ने कतौ बिना परमिशन लेने गलत छै। परमिशन के लेल बाद में हमरा कहलथि, हम हुनका कहलियै ठीक छै, कोनो बात नहि छै, चलू अहाँ माफ कऽ देलियनि। लेकिन चलू जे भेल, लेकिन फेसबुक यूट्यूब सबटा पर जोड़ि देल जाय, फेसबुक इंस्टाग्राम के तमाम प्लेटफॉर्म के जोड़ि देल जाय तऽ लगभग लगभग 250-300 मिलियन जे छै से चलि गेलै। आ बुझियौ 250-300 मिलियन। भाई कहब कनि फोकस कऽ दियौ वायरल चीज पर, की कहू हम, देखियौ कतेक सुन्दर। और ई हमर मिथिला के स्टाइल भी छै, ई नहि जे एकटा शहरी स्टाइल और मिथिला स्टाइल छै। आ मिथिला हमरा सब तऽ हाथे से खाइ छी, हमसब चम्मच स्पून बुझै नहि छियै, एकदम बड़का बड़का कर देलहुँ आ स्वाद के साथ। अहगर से पकड़ाइ छै, अहगर से पकड़ाइ छै। तऽ अहाँ सब एहि सीजन में के के खेलहुँ हैं खेसारी साग के झोर भात चोखा, जरूर कमेंट करब। संगे आब जे छथिन एक बेर कनि हरियरका मिरचाइके दाँत काटि लै छी कनि, हालाँकि चोखा ततेक टेस्टी बनल छै जे मिरचाइके जरूरत नहि छै। संगे देखै छियै एहिमे छौंका जे मारने छथिन सुखलका मिरचाइके, ओ अपने लाजवाब छै, अपने स्वाद छै, लेकिन हरियरका मिरचाइके अलग स्वाद रहै छै। हमरा खानाके तऽ अहाँ ठंडा देलहुँ, बगल में हमर थाली देखै छियै हुकरि रहल है। नहीं नहीं, आब लाउ, हम हम नहीं उखड़ रहल छी, हमर थाली उखड़ रहल है जे अहाँ खाना। आब हम मिला रहल छी गृहिणीसँ आ ओ गृहस्वामीसँ जिनका वायरल भेल। हालाँकि गृहस्वामी अपने वायरल लोक छथि, पहचाने जेबै।